जी हाँ, एक बेर फिर से स्वागत है अपन भाषाक अपन चैनल पर। आ आइ के जानकारी में अपने सबके बतायब कि लोकहा से सकरी रेलखंड के बारे में, साथे जयनगर जनकपुर रेल पर की है अखन वर्तमान स्थिति ताहि पर, आ साथे जे जनकपुर के जानकी मंदिर के नज़दीक इस्लामिक झंडा पर जे विवाद बनल है ओहि सब पर विषय पर बात करब। लेकिन ताहिसँ पहिले अपने सबके कहब कि जँ हमरा चैनल पर नव छी या फेसबुक पेज पर हमसब छी मिथिलावासी पेज पर नव छी तऽ अपने सब मिथिलावासी हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो करू आ यूट्यूब पर मिथिलावासी चैनलके सब्सक्राइब करू। तऽ चलू आब लऽ चलै छी जानकारीके तरफ। हाँ, तऽ अहाँ सबके बता दी कि जे हम पिछला वीडियो डालने रही ओहिमे हमरा ई कमेंटमे प्राप्त भेल रहए, बेर बेर निवेदन कयल गेल रहए कि अहाँ सकरीसँ लौकहा बाजार झंझारपुर होइत जे जाइए रेल लाइन ओहिके बारेमे वीडियो बनाउ। तऽ जेनाहिए हमरा जानकारी प्राप्त भेल हम वीडियो लऽ कऽ अयली। तब अहाँके हम बता दी कि दरअसल झंझारपुरके जे सांसद महोदय छथि ओ विगत फरवरिए महीनामे लोकसभामे शून्यकालके दौरान ई विषयपर चर्चा कयने रहथिन। ओ माँग कयने रहथिन कि झंझारपुरसँ लौकहा बाजार होइत वाचस्पति नगर तक शीघ्र रेलके लाइनके जे कार्य ओकरा पूरा कयल जाय। ताहि मामलाके जाँच करैत केंद्रीय रेल राज्य मंत्री सांसद महोदय जी के पत्र लिख कऽ ई जानकारी देलकनि कि सकरी निर्मली झंझारपुर लोकहा रेलखंड या सहरसा फारबिसगंज रेलखंड के अमान परिवर्तन के स्वीकृति 2003 या 4 में कऽ देल गेल अइ। एहि परियोजना पर अखन धरि 1239 करोड़ टका खर्चा कऽ देल गेल अइ। साथे चालू वित्त वर्ष जे 2021 एहिमे 250 करोड़ टका खर्च करबाक लक्ष्य राखल गेल अइ। आ ईसब जे अधूरा काम अइ ओ सब मार्च 2023 तक पूरा कऽ लेल जायत। हाँ, तऽ एक बेर फेरसँ स्पष्ट कर दी कि सकरी निर्मली झंझारपुर लोकहा रेलखंड साथे सहरसा फारबिसगंज रेलखंड एहि दुनू परियोजनाके मार्च 2023 तक पूरा करैके लक्ष्य राखल गेल अइ। आ ओहिमे अहाँ सबके लोकहा बाजार सेहो आबि गेल। अपना सब अहाँ सबके जे निवेदन छल कि वीडियो बनाउ तऽ अहाँ सबके जानकारी देली। आब एक नजरि राखब जयनगर जनकपुर रेलखंड पर। तऽ अहाँ सबके बेर बेर ई मालूम भेल हैत विभिन्न माध्यमसँ कि आब जल्दिए चालू भऽ जायत जयनगर जनकपुर रेल, ई काम भऽ गेल आब जल्दिए चालू भऽ जायत, आब स्पीड ट्रायल भऽ गेल आब जल्दिए चालू भऽ जायत, आब सी आर एस जाँच भऽ गेल आब जल्दिए चालू भऽ जायत। लेकिन ई एक प्रकारसँ बीरबलके खिचड़ी जकाँ बनल अइ आ प्रारम्भ नहि भऽ रहल अइ। तऽ अखन तक की जहाँ तक काम भेलै ओहिपर कनि संक्षिप्त जानकारी दऽ रहल छी। हँ हँ, भारत आ नेपालके बीचमे जे दू देशके अन्तर्राष्ट्रीय मामला अइ तऽ केना रेल चलत, की केना व्यवस्था हेतै, की केना कस्टमके व्यवस्था हेतै, की सुरक्षा व्यवस्था हेतै, ओहि सबपर कागजातपर दुनू देशके जे उच्च अधिकारी अइ हुनका तरफसँ हस्ताक्षर भऽ चुकल अइ। साथे जे कोंकण जरे समझौता रहै नेपाल रेल सरकारके 36 करोड़ रुपैआमे एक साल तक रेल परिचालन करऽके लेल, आ कोंकण धमकी दैत रहै कि हमरा ई टाका नहि मिलत या अहाँ जल्दी चालू नहि करब तऽ हम ई समझौता रद्द कऽ देब। तऽ ताहिपर 6 करोड़ टका नेपाल सरकार जे हइ से कोंकणके देलखिन। एतेक तक अखन कार्य अगाड़ी बढ़ल अइ। आब रेल कहियासँ परिचालन हैत एकर कोनो अभी तक डेट निर्धारित नहि अइ। जेनाहिए जानकारी मिलत अहाँ सबके वीडियो बीच वीडियो लऽ कऽ आयब। आब बात कऽ ली कि हिन्दूके जे धार्मिक स्थल अइ जनकपुर जानकी मन्दिर, ओहि नजदीकमे इस्लामिक झण्डाके विवादके बात अहाँ सब विभिन्न माध्यमसँ सुनने हैब। तऽ की ई मामला ओहिपर चर्चा कऽ रहल छी। तऽ हम अहाँके बता दी कि जनकपुर जानकी मन्दिरके बगलमे जे विवाह मण्डप अइ जकरा मड़बा सेहो कहल जाइ छै, तऽ ओहि मड़बाके नजदीक एकटा मुसलमान युवक इस्लामिक झण्डा लऽ कऽ टिकटॉक वीडियो बनबैत रहए, जे वीडियो वायरल भऽ गेल आ ओहिपर चौतरफा विरोध भेलाके बाद नेपाल प्रशासन हुनका गिरफ्तार कऽ लेने छनि आ हुनका ऊपरमे अशान्ति फैलाबऽके धारा लगाओल गेलै आ भऽ सकैए ओकरा 1 सालके कैद भऽ सकैए। आब कतेक ओकरा ऊपरमे सजा हैत ओ तऽ आगाँ बात अइ, लेकिन अनुमानित अभी कयल जाइए कि 1 साल तकके सजा या 10,000 टका जुर्माना भऽ सकैए। राम जानकी विवाह मण्डप पर इस्लामिक झण्डा लऽ कऽ टिकटॉक वीडियो बनौनहार युवक जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 5 के अरमान शाफी जे मुसलमान अइ अहाँ सब जानि सकै छी से युवक अइ। हाँ, तही प्रकारके विशेष विशेष जानकारीके वीडियो अपने सबके बीच लऽ कऽ अबैत रहब। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।